बुझलियै ने आ जहिया किछु भऽ जायत ने तहिया माथ पर हाथ राख कनै तोरा कोनो मिर्गी उठल छै एना करै छ बुझियौ तऽ मिर्गी आब मिर्गी लागल ह मिर्गी जेना उठल छै जखन से बेटीके बियाहके सम्बन्धमे हम अहाँसँ किछु चर्चा करै छी हँ कि अहाँ हमरा माथ पर के मिर्गी धऽ दै छी एना सुन तऽ जहिया हमरा बेटीके घर बर बहुत बढ़िआँ धनिक मनिक भेटतै तब करबै हम अखनी नहि करबै बेटी एकटा काज करऽ ने दरभंगा महाराज छै ने हँ तऽ ओकरा रिलेशनमे बहुते एहन छै चलऽ दुनू आदमी हुनकेसँ बात कऽ लेबै हँ एना किया बतियै छ तू हँ जे अपन औकाति छै आँय तेहने लड़का खोजबै ने एकर बात तऽ हमरा आँय? खर भरि ने सोहाइए आ औकातियोसँ बढ़िआँ लड़का यदि भेट जेतै तऽ बुझऽ जे हम आ तू ओहि जन्मके कोनो तपस्या केने हेबै हन पुण्य केने एहन हेबै। चिकन बेटीके हम कतहु भसा देबै जाबे धरि घर लड़का बड़ बढ़िआँ नहि भेटतै ता हम नहि करबै है हम सबटा 2 साल नहि करबै बियाह। हमरा ओते माथाके नहि चाट। कथी लए हरदम तू सब किचिर किचिर करैत रहै छी? यानी तू तू जे लड़का देखबहक से बड़ चिकन आ बाप जे लड़का देखतै से खराब भऽ जेतै। कथी लए तू सब मने हरदम लड़ैत रहै छौ? गे बौआ, लड़ै नहि छै। देखी, आब तोहर तोहर पढ़ाइ समाप्त भऽ गेलौ, हूँ? भऽ गेलै। आब घरमे तू बैसल छै। बैसल तऽ छी। हर बापके इच्छा होइ छै आ कि अपन बेटीके जे हइ से बियाह कऽ दियै है। तऽ तोरा तोरे लेल सन लड़का के जे बाप होइ छै ने, ओ अपना बेटी के बोझ समझै छै। हँ, तऽ किएकि- बेटी बोझ होइते छै, बेटी एकरा बोझ होइते पथा छै। जब पर बेटी मोटा। बोझ होइते छै तऽ माय बाप ओकरा जन्म किला दै छै बाबू, से तू कह। जवान हम भऽ गेलियै, एकर मतलब की जे तू मने हमरा आब आइए के आइए विदा करे दू। तखन। ठीक ने? गे बौआ, देखी, माय बापके एकेटा रहै छै कि बेटीके हाथ पियर कऽ दी, ओ अपना घर चलि जाय, माय बापके जे हइ से बोझ उतरि जाय। ठीक छै, तऽ एहि बोझ के कुछ दिन और ढुआ। हम बियाह नहि करबऽ तऽ नहि करबऽ। कान खोलि कऽ सुनि ले, मैं आबै छियौ। नीक भेलै ने। हम कहै छियै ने, नहि करबै 2 साल बियाह। हमरा कनि घरमे किछो ओरियलै नहि। तोरा नहि बुझल छ, आइ काल्हि समय सकाल ठीक नहि छै। समय ठीक रहने हमर बेटी ठीक छै ने, भए गेलै। लोक जे चाहै छै हँ आ कि कहुना कऽ के बेटीके बियाह कऽ दियै, किया सोचै छै से बुझै छ? आँय, गाम घरमे नहि सुनै छह, फलाँ गाममे एना भेलै, फलाँ गाममे ओना भेलै? तऽ ओकरा उएह संग- गप सब हम सुनने आँय? रहबै। फलाँ गेल छलै, फलाँ ठाम से एकटा के लऽ कऽ सुनबै, चलि एलै। बुझबै। ओते हम नहि बुझै छी। हमरा तकर चिन्ता अछि, तो घरमे रहै छह। आब हमर बेटी ओहन छेबे ने केल। नहि करबै तऽ कहै छ ने, नहि करबै हमर 2 साल बियाह। हँ, तऽ 2 सालमे यदि फुर्र भऽ जेता ने तब बुझिह। कोन बुझल तोरा ने? दिमागमे कोन हम बात किछु आओर घुसिया सोचै गेल छियै, छै? तू किछु आओर सोचै छह, किछु आओर सोचै छह। किछु आओर सोचैत रह। सोचैत दू रह। साल नहि, 4 साल नहि, 10 साल नहि, नहि करब या नहि करब। नहि करबै। अखनी ई जएह कहतै हम सएह करबै। ओतबा बेदराके हम बियाह कए देबै आ ससुरा जेतै, लोकके काम करतै एकदम सब बेदराके मारि दियै हम खटा कऽ। है मेरी नटखटी। कखन एतै, कखन एतै? नहि देखै छियै ने तऽ मोन हमरा बेताब हुअ लागैए आ ई हमरा रोज रोज एतै इंतजार कराबैत रहैए। जो फिसल जाए मैं वो दीवाना नहीं। तो हाँ? आगे। है मेरी नटखटी कॉलेज की लड़कियों, यूं मोहब्बत से मुझको ना देखा करो। अच्छा, नफरत से देखा करू? ना। हाँ? अरे, अहाँ तऽ प्यार से देख सकै छी और लड़की सबके कहै छियै, कॉलेज के लड़की सबके। फेर ओकरा सबसे प्यार भऽ जेतै तऽ अहाँके फेर के देखभाल करत? सेहो बात छै ने। कोई बात नहि, अहूँ कऽ लिअ दोसरा से, हमहूँ कऽ लै छियै दोसरा से। अच्छा। एहन कोनो बात नहि छै। प्यार करै छी अहाँ से, फेर दोसर के केना ताकि सकै छियै? जे दिन दोसरा के बारे में कहियो सोचो नहि सकै छियै। जे दिन देख लेम दोसरा के, ते दिन पता यऽ की करब? की? गोली मारि देब, गोली। अच्छा। हाँ, मरि जायब हमहूँ। नहि नहि, एहन नहि भऽ सकै। अहाँ से प्यार करै छी तऽ बस अहीँके प्यार करैत रहब, अहीँके चाहैत रहब। अहाँके सिवा केकरो तरफ उलटि के भी देख नहि सकै छियै। झूठ नहि ने बजै छियै? ना। पता है, कभी कभी हमरो जी घबराइत रहै छै। अभीके समय देखै छियै ने केहन भऽ गेलै। प्यारके सब खेलौना समझि लेलकै हन। लाख हजार वादा करि कऽ, कसम खा कऽ, विश्वास दिया कऽ आओर लड़कीके ओहि हद तक लऽ जाइ छै आ ओहि हद तक लऽ लऽ गेलाके बाद अगर ओकरा मन भरि जाइ छै तऽ ओकरा छोड़ि दै छै। हम ओहि लड़कामे से नहि छियै जे कोनो लड़कीके जिस्मके साथ खेले लिअ, छोड़ि देलियै। बस जेकरा से प्यार करै छियै, ओकरासँ हम विवाह करै छियै। लेकिन पता यऽ अहाँके एगो बात? की? देखियौ, लड़कीके ने संसारमे किछु नहि अपना होइ छै। जेकरा दिलसँ चाहै छै ने, ओकरे ओ सब किछु मानै छै। आ मानलाके बादे ओ अपन हर चीज निछावर ओकरा पर कऽ दै छै। सही बात लेकिन एना कहै नहि छी। करैके चाही केकरो। हे एहन दिन हमरा कहियो देखै लए नहि अहाँ देब। अरे केहन बात कहै छी, ओहो हम कहियो नहि, कियाकि हम अहाँ पर बहुत भरोसा करै छी। बस भरोसा केने रहू, विश्वास केने रहू, आओर कुछ नहि। की इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। सच में हमरा दुनू आदमी के प्यार गजब के छै। गजब के नहि छै, अमर छै, और हमेशा अमर रहतै दुनू गोटा के प्यार। रहै के भी चाही। हाँ, अपना दुनू गोटा के बीच में कोई नहीं आ सके। आबैयो नहि देब। हाँ, हमहूँ नहि आबऽ देबै, अहूँ नहि आबऽ देब। हाँ, बस हम इहे चाहै छी, अपना प्यार के बरकरार रखब। अहाँ तऽ हमरा सभटा बात कहि देली, लेकिन हमहूँ कहै लए चाहै छी की बोलू कि आइ काल्हिमे लड़कियो सब बहुत धोखा दै छै लड़काके। एहन कभी नहि सोचब अहाँ, ठीक ने? कियाकि देखियौ, भरोसा आओर विश्वासके डोर पर ही टिकल रहै छै, चाहे ओ प्यार रहै या रिश्ता रहै। आ जब ई खतम भऽ जाइ छै तऽ रिश्तो खतम भऽ जाइ छै, प्यार भी खतम भऽ जाइ छै। आओर हमरा कहैके मतलब हजारो लड़काके पास जेबै तऽ प्यारे पेबै ने हम। आ से जब ओ बात तऽ प्यार ठीके ओ खुशी अहीँसँ हमरा मिलै छै तऽ हम किया जेबै केकरो लग? हाँ, बस एतने वादा केने रहब, ठीक छै? आइके लेल एतने, फेर काल्हि अहाँसँ भेंट करब। की बाय। बाय। ओ बुढ़बा कहलखिन छल कि जे हमरा बेटीके बियाह करा दिअ कनिया, आ तब कहलियै करा देबै, आब एहनमे केना करा देबै? के कथी भन भनाइ छ? आ, काकी गोर लागै छियै। निके रह, निके रह। कहलियनि कि जे हिनकर बेटीके कहने छलखिन बुढ़बा जे हम शादी करबै ने। शादी? हाँ। हम कहै छियै अखनी नहि करबै हम बेटीके बियाह, हमर बेटी नहि भेलै बियाह करे वाला। ओहि बुढ़बा के ओहिना माथामे घुरघुराइ छै, से बात- जवारी पकड़ने छै। से बात छै, मतलब दूध के दांत लागले अहाँके बेटी के? हाँ, हमर बेटी नहि भेल अखन बियाह करे वाला। ठीके छै। हम 2 साल नहि करबै बियाह। बड़ सुंदर, नहि करत तऽ हमहूँ नहिए करब, बुझली ना? हाँ, ओहि बातमे नहि पड़ब। हाँ, पड़बे नहि करब, आब साफे नहि करब, हम कैला करब? ओकरा तऽ आँय? कपारमे हमरा की छै? हमरा कोनो लड़की के अथी कुकुर काटने छै? लड़की नहीं मिलता दुनिया में, संसार में लड़की नहीं मिलता है जे हम एहन लड़की के हम फांस लगेबो ओन घर में। नहीं, हमरा बेटी के बोलू बियाह शादी ताकि के लड़का करा देबा तऽ नहीं करा दे, एहन बात हमरा टा तू तिल बिकनी हमरा अंगना नहीं बोल। आब कहबो करा तऽ नहीं कराब, हम किया कराब ग? ए, जो, जो। आँय, कोन जरूरी हमरा करबे के? ओहन लड़की से हम कराब? नीक जे सारा घर में बात सुनब, बजै छै, बीच कहै सन छै ने। छै, एके रति। हाँ, किया कने कहै नहि छै, जखन नीक बात कहलै तखन लागि जाइ छै भरि दे, आ जखन जे नाक कान कटा जेतै तखन पता चलतै जे हाँ केहन महिरम छै, आ सच में कहलकै कि झूठ में कहलकै। बाप रे बाप, जुलुम वाली बात है कन। हाँ, घंटी काका रिश्ता खोजे बेटी ले। काका, की हाल समाचार छ? सब ठीक छै। कतऽ गेल छलै एम्हर? ए, कनी गाछ ले गाछी गाछी दिसन ओ गहूम तहूम देखे ला सरिया चलि जाइ हँ ताहि दुआरे। और सब कुशल छौ ने? हमरा तऽ ठीक है, तू अपन सुनावा, तू ठीक छ ने? एकदम एकदम ठीके ठाक छियौ। कतऽ चलि देला? अहिना कने चललहुँ हँ, चौक दिस जायब, ओहो, किछु हो। दोस्त महिम सबसँ अहो बात विचार। कक्का, हाँ, गाँव मोहल्ला से हम सुनै छियै कि तू अपना बेटी के रिश्ता करवा लेलक कोई गाँव में। हाँ। सही बात? हाँ, हाँ। लड़का सब फाइनल भऽ गेलो? सब बात बात बातचीत फाइनल छै, एकटा डेट जे छै ने। अच्छा, हाँ, अच्छा। से डेट के जे छै ने, लेकिन की करबो बौआ, हमर बुढ़िया जे छै ने तते कहीं कहीं करै छै एखन बेटीके बियाह नहि करऽके छै, एखन 2 साल नहि करू, लेकिन लड़का नीक भेट गेलै ने तऽ सोचलियै जे बियाह फाइनले कऽ दियै। रे बेटी छै ने, आँय, जते जल्दी माथ पर सब बोझ उतरि जाय बापके लेल तऽ बोझे होइ छै। एक बात कहिया काका? हाँ। हमरा बात के गुस्सा नहीं ना हेतै? नहीं ना हेबहक? कथी के गुस्सा रे? काकी जे कहै छै ने सही बात कहै छै। तू अपन बेटी ला रिश्ता खोजबे नहीं कर, आ खोजबहक तऽ उ लड़का पे रहबे नहीं करतौ। हे के आलस खा पर, हे एहन गप किया बजै छै रे? किया एहन गप बजै छै? एकदम सही बात बाजै छियै। तोहर बेटी के चक्कर एगो दोसर लड़का से संगे चलि रहल छ। हे एके ठलबा तऽ हमरा मुँहे तोड़ि देबऽ, मुँहे तोड़ि देब सार, बुझल ने, मुँहे तोड़ि देब सारबा कहीं के। हमरा बुझल छै तू हाथ उठेबहक हमरा पे, मारे ला गुस्सा हो जेबहक। हे बुझल कथी छै। बुझाइ छौ रे? हे अरू गरू के बेटी छै, अरू गरू के बेटी छै रे। इएह दुआरे तऽ समझाबै छियै, आ तू हमर बात के समझे किया नहि छह? कथी समझू, कथी समझ? हे, कि बेटी के सचेत ल, गलत रास्ता पे जा रहल छ बेटी। आब ई सब पूछबा कि हमरा केना पता? हमर बहिन ओकरा साथ में रहे, दुनू सहेली है, साथे पढ़े उठे की नाम जाए। छौ तोरा, तोरा बहिन के? अरे हमरा बहिन के भुकनी नाम नहीं छै। भुखनी तोरे बहिन छौ? हाँ, कोनो गांव के नहीं छै, अपने गांव के छै मंगला, शनिचरा के बेटा मंगला। ओ मंगला? हाँ। अरे ओ मंगला संगे हमर बेटी के चक्कर छै। एकदम सही बात। बाप रे और छौड़ा बाप हाइए है रे लुच्चा बाप। लफंगा। हे भगवान, हे भगवान, एहि दुआरे जे छै ई छोरी बियाह करऽ नहि चाहै छै। कि एकदम हम सही एखन बात। 2 साल नहि करब, अखन हम नहि करब बियाह, अखन नहि करब, अखन पढ़ाइए समाप्त केलहुँ हँ। अच्छा बौआ, हमरा कहि देला। बुझल? कहबै नहि, आहो दिया भगिनमान दिया सर तऽ कहबै नहि। बहुत बहुत बुआ, तोहर चिंता नहि होइए हमरा सबके, हाँ। इज्जत के सवाल छै। बात कतहु नहि बजिया बुआ, अपना बहिनो के कहिए नहि बजै लए। हाँ, बुझली ना? ठीक। नहि कहिए बजै लए। ठीक। हम अब कतहु नहि जायब, हम एही ठामसँ घुमि जाइ छी। हाँ। हम पहिने घर पर जाइ छी, ठीक है। आब चौक चौराहा नहि जायब हम। चलो। हमरा कहने छलै बुढ़वा बेटी के बियाह कर, गोले बियाह कर। गोले आ से तऽ ढोरी अथी भऽ पर किया भौजी, भुटिया भौजी, गेल। देखो। की हाल समाचार छै ये? अहाँके मुँह से तऽ लुकुमे नहि छूटै है। हाल समाचार ठीक छै, किया नाम नहि छै ये? हमरा कहाँ कोइ कहै छै भुटिया भौजी? बुझियौ भूट छियै तऽ भुटिया नहि कहू तऽ कथी पचहत्थी कहू? आँय नाम पकड़ के कहू। अच्छा ठीक छै। हाँ। चुनमुनिया भौजी कतऽ जाइ छली? खेत गेल छलियै हँ। ओ हमहूँ जाइ छियै खेते तरफ, जाइ छियै देखे ला गहूम उहूम, पता नहि साँढ़ पारा सब चलि गेल होतै या की बकरी छकरी वाली सब। दू टंगा साँढ़ पारा चरैत होत, कतऽ जाइ छै से हमरो मालूम छै। दू टंगा बुझलियै? हाँ, साँढ़ तऽ पारा? आओर की, आओर की? है। हमरा नहि पता छै, हमरा नहि मालूम छै जे अहाँ कतऽ जाइ छियै रोज रोज आ कतऽ से अबै छियै। भौजी कतऽ जाइ छियै? खेतिए पथारी तऽ जाइ छियै बाड़ी। हाँ, तैं ने कहलहुँ, ओतऽ छुपा कऽ घुमा फिरा कऽ बात नहि लेल करू हमरा। ये अहाँ कहे कथी चाहै छी से बाजू ना। कहे कथी चाहब? हाँ। ओ छौरी जे छै शनिचरी, हम्म। आ ओकर बाप हमरा कहलकै कि कनिया एगो लड़का देखबै, तऽ हम कहलियै ठीक छै देखबै। हाँ। लेकिन ओ छौरियो कहै छै हम बियाह नहि करब, आ अहाँ ओकरे संगे लागल छी। है बता भऽ गेली अहाँके, पगला गेली अहाँ। हम ओकरा संगे किया लगबै ये? ओकरा संगे हम किया लगबै? आँय? हाँ, हम तऽ सहिए बता छी, पगलायल छी। अहाँ सब नीक रहू जे चोच में चोच मिलायल करू, कुछो बुझलियै से ने? कुछो अहाँ बजने घुरै छी नहि यै? हाँ, कुछो आँय? केना बजबै? आर कोनो अथी जे छै दुनिया संसार में टोला टपरा में सबके अहाँ मुँह सी देने छियै, आँखि बंद कऽ देने छियै। हाँ ये अहाँ कुमार में करतब ने, तें तऽ दोसर के चाहै छै जे ओहो कुमार वाला लड़की है, चाहे हम कुमार लड़का छी तऽ हाँ, ओहो सब ओनाहिते करत होतै ओ ने? बात सही छै, जे दिन जे कोनो बात हेतै ने तऽ दिन ओ तऽ कनि झापले झापले छै, लोक पेटे पेटे रखने छै, आ ओ बात हेतै ने एहन सन तऽ दुनिया संसार हल्ला भऽ कथी जेतै। दुनिया संसार देखतै? हम कुछो करबै तब ने दुनिया संसार देखतै। हाँ, जा, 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 नहि कुछ करै छी। नहि, नहि, हमरो ओकरा छिया मालूम बीख छै, कऽ दै जाउ। छी तेहन तेहन जे जाउ कम से ने। कम हाइटो पर ध्यान दिया, कुछो से कुछो बजे लागे। बाप रे, उल्टी उल्टी क्या भेल, माथो में चक्कर दिया, मोन केना दिन चटर पटर खाय के करिया। नहीं, माय कहै छलै ई लक्षण जब पेट में बच्चा रहै छै तब होइ छै। हमरा बुझाइया हमरा बच्चा भऽ गेल। कोइ बात नहि, बतबऽ पड़तै मंगलाके, जाइ छी। कतऽ रहि गेलै एखन तक नहि एलै हन? कते देरसँ वेट कऽ रहल छियै हम ओकर। आ की बात छै जे अचानक हमरा बजेलकै? देख लेलियै। की बात आइ अचानक हमरा फोन केलियै? कहलियै जरूरी छै, जेना होतै तेना आउ अहाँ। अचानक एहि दुआरे बजेलहुँ कि बहुत बड़ा खुशखबरी छै। अच्छा। हाँ। कोन खुशखबरी? कनि हमहूँ तऽ बुझियै। लेकिन अखन नहि कहब। कैला? ओहिना। बताउ ने, बताउ ने, हमरो मन एकदम व्याकुल भऽ रहल है कि कोन एहन खुशखबरी छै जे अहाँ हमरा सुनबे ला बजेलहुँ हन एतऽ। बता दो। बताउ। हम ने हाँ अहाँ बच्चा के माय बने वाला छी। की बजै छी अहाँ? सही कहै छी। हमर बच्चा के माय? हाँ, अहाँ पप्पा बनि गेलियै। पप्पा? हाँ। हम? हाँ। अरे वाह, अरे बाप रे बाप रे, पापा बन गेलै, पापा बन गेलै, पापा बन गेलै, पापा बन गेलियै। तऽ ई बात पहिले ने अहाँके कहैके चाही। आँय? क्या महीना के छै बौआ पेट में से कली कहै तऽ क्या महीना के छै बौआ, क्या महीना के छी पेट में? बुझाइ छै 2 महीना के छै। देखियौ अंदर से पप्पा पप्पा कहै छै। देखियौ शादी से पहिले धिया पुता भऽ गेलै, कोई बात नहीं, जहिया शादी करबै तऽ अपन बच्चो सब धिया पुता बराती जेतै कि नहि, चाहे लोकनिया जेतै। हाँ तब और सब कहू। और सब की कहू, हम तऽ जब ही अथी केलहुँ तभी हमरा खुशी के मारे ठिकाना नहीं रहल, हम पट से अहाँके फोन केलहुँ, झट से बोला कऽ खुशखबरी दऽ देलहुँ। अच्छा शादी के बाद में मर जाऊं तो गम नहीं, कुबारा नहीं मरना, कबारा नहीं मरना, साहिल पे बैठ के दरिया के तूफान का नजारा नहीं करना, नजारा नहीं करना। आब किया नजारा करबै हम बैठ कऽ? हाँ। सुनू ने। हाँ बोलू। आब तऽ धिया पुता अहाँके भऽ गेलै तऽ आब तऽ बुझियौ गाँव घरमे रहनाइयो सही बात नहि छै। एना करू दुनू आदमी भागि चलै छी। सही की सोचलहुँ। हाँ ओनाहिते नहि तऽ अहूँके हमर घरके लोकके पता हाँ, चलतै तऽ हाँ। फेर अहाँके बेइज्जती करत। हाँ बहुत। की हाँ तैँ तऽ दुनू आदमी भागि चलै छी। ई बात कते दिनसँ अहाँ छुपा कऽ रखने छलियै, हमहूँ सोचै छलियै जे कहिया हम पप्पा बनबै, लेकिन आइ हमर सपना पूरा कऽ देलियै ने। हम तऽ सोचलियै रहए कि जे हेतै तकर बादे अहाँके कहब, लेकिन फेर सोचलियै अहाँ कहबै हमर नहि छी, ताहि दुआरे पहिले कहि दै छी। चल तब ने कहै छी लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं। की सही बात, तैं प्यार दुआरे- से गहरा आइ तक कुछ नहीं भेलै हन। हाँ और हर चीज में प्यार पहिले अबै छै। हाँ ताहि दुआरे प्यार के निशानी आब अपना दुनू गोटाके भेट गेल है। चलू दुनू आदमी भागि चलै छी। भागि कऽ कतऽ जेबै अपना आरके? से बात तऽ ठीके कहै छी। हाँ आखिर भागि कऽ कतऽ जेबै अपना सब? कोई बात नहीं, घरे पर हम रहै छी, ठीक ने? हाँ। अगर पूछते जे पेट निकलै छौ किया तऽ कहबै मोटा गेलियै की। और अहाँके बच्चा हमर बच्चा छियै, जब दुनियामे अयतै तऽ सारा दुनिया देखतै, और ओहि दिन अहाँ अपना घरे लऽ कऽ चलब हमरा। से बात तऽ ठीके कहै छियै। की? सही बात, भाइके कतऽ जेबै? ओनाहितो अनजान शहरमे नहि कोन जान पहचान हाँ, रहतै, ओएह। आ गाँव समाजमे रहबै, गाँव घरमे रहतै तऽ ठीके रहतै। तऽ ठीक छै, आइके लेल तऽ नहि, फेर कहियो भेंट करब। की बाय। बाय।